तऽ कहै छै कि जाय लगब ने चाची तऽ हमरो कह कनिया बहुरिया छै नेने जाइ छी। कनिया छौ ने कनिया ए ए समतोलापुर वाली। हाँ माई, कथी ना कथी भेलै? जेबै ओने माथा। हाँ, कहते कि चलती कर सवेरे सकाल। कहले जाइ छै कनिया छै सवेरे सकाल कभी चल नेने जेबै। हाँ चलू ना सवेरे सकाल चलि जाए है ना। चल तऽ लोक सब रहै छै साँझ पड़ै छै तऽ बहुते छाड़ा मर्दा सब गर्मी के दिन है ना तब जाइत रहै छै बहुते चलि लोक सब। आबै छै ने। हाँ तऽ चलू। मुश्किल भए जाइ छै। देखै छै पूरा गाछी तऽ आदमी सब लौकैत रहै छै, केनी जेबै केनी जेबै जेबै। ने चलि जेबै चल ने और। चलू देखियौ केनी हेतै कि नहि। कहलियै कनिया कर ककरा संग जेतै? नहि भले चलि अबै छी बोलाबे, हमर सास तऽ देखै छी तेहन खराब है कि कहियो आइ तक नहि गेलै हमरा साथे। कहलियै कनिया बहुरिया बौएते औनेते। हाँ हाँ जाइ छियै नेने जेबै। भले चलि एलियै। चलू ओनी दूर के चलब है ना, एते दूर में तऽ पूरा घिने लोग रहै छै एना घिनेना छै मोन हाँ। चल दूर दूर पर चलब। चलि जेबै। अभी है साँझे है ना, अभी ज्यादा साँझ नहीं भेलै दूर के। बुझिए आय कितना दिन के बाद जो है मैं परदेश से ससुराल जा रहा हूँ, ससुराल जा रहा हूँ। आय हमको तो जो है डायरेक्ट अपना घर जाना चाहिए था, लेकिन सलाह साहब जो है मंगला हमको फोन करके कहा कि जीजा आप जो है डायरेक्ट एते आ जाइए, सासुर ही आ जाइए। आ तई दुआरे हम जो है सासुर के गाड़ी पकड़ लिए, लेकिन टेम्पू वाला हमको आधा रास्ता में छोड़ के जो है चला गया। आय मैं भटक रहा हूँ, कौन रास्ता होके जाए कौन रास्ता होके नहीं जाए, किससे पूछे, आदमी भी नजर नहीं आ रहा है कहीं। बुझिए वो बोला था कि मेन रोड होके आइएगा जीजा, मेन रोड होके आइएगा। अच्छे देखिए टेम्पू हमको जो है कि टूटा फूटा रास्ता में छोड़ दिया। यहाँ के बाद हम भटक रहे हैं, बौआ रहे हैं, तेरा बुझाए कि भूतिया गए हम, किससे पूछे किससे नहीं, समझ में नहीं आ रहा है, समझ में नहीं आ रहा है आगे क्या होगा क्या नहीं। ऐसा करते हैं कि गाछिए होकर चल देते हैं। हाँ हाँ यही ठीक रहेगा, काहे कि रास्ता होके जाएंगे तो इधर धूप बहुते है, उसमें हमको जो है मन खराब हो जाएगा, चौना आ जाएगा, और बात गड़बड़ हो जाएगा। इसी होकर चलते हैं नीचे होकर के, गाछी आ जाएंगे ना ठंडे ठंडे हम पहुंच जाएंगे, और गाछी बीच में कोई आदमी होगा तो उसे ही पूछ लेंगे। चलते हैं इसी होकर, इसी होकर चलते हैं। हेलो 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 हेलो, बुझिए टावर भी नहीं धर रहा है, है? कौन गाछी में आके फंस गया सो नहीं जाए, है? यहाँ तो मोबाइल भी काम नहीं कर रहा है, हम कैसे संपर्क करेंगे अपने साला साहब से, है? हाँ एगो आ गया, एगो आ गया, एगो आ गया। हेलो हेलो हेलो, अरे आपका जीजा फिर देखिए फिर चला गया, फिर चला गया। टावर आता है फिर चला जाता है, टावर आता है फिर चला जाता है, परेशान हो गए। वो छोटा टेम्पू वाला जो है बीच रास्ता में छोड़ के भाग गया, और तकनीक से हम परेशान हो रहे हैं। अब कैसे हम संपर्क करेंगे अपने साला साहब से ताकि हमको जो है सही जगह पर ले जाएगा। इस गाछी बर्छी में तो सिर्फ माल महिष को देख रहे हैं, जंगल झाड़ को देख रहे हैं। ओ इसी गाछ पर चढ़ के नेट धराते हैं। हाँ काहे कि बहुते लोग सबको देखे हैं कि नेट धराने के लिए ऊंचा जगह पर चल जाता है, हम भी इस गाछ पर चढ़ करके नेट धराते हैं। ठीक रहेगा, सही रहेगा। हाँ आप बुझाता है टावर धर लेगा, आप टावर धर लेगा। आया कि नहीं बुझो, अभी भी जो है टावर नहीं आ रहा है। आए पोल खड़ा होगा तब ना टावर धरेगा। अच्छा देखो टावर धरिए नहीं रहा है, धरिए नहीं रहा है। जंगले में बैठल छै, आगे चलो केते दूर जाए, हमर घरो सब खुले है, कुत्तो बिलाने कहीं घुस लगा के रे चलो। हां ला ओने तू बैठ जा कता चलि जा। हां त हां हिया पर हम एहि बैठल कता बैठै छियै। हम हिया पर बैठल छी। एहि कता बैठल गाछियो के और छै। हां हां ओना लोग जाइत रहै छै। बैठतन बैठत ना ओहि कनिया भोरिया से लोग देखतै की कहतै। मुँह झाँपि लै छै ना। की करबै लाज लगै छै कोइ देख लेतै तऽ की कहतै। माय केहन पात पदै छथिन बाप रे केहन पदलखिन बाप रे। हमरो पेटमे तऽ तनी दर्द करैया। ओते हवा छोड़ै छै आ कहें जे कोइ लोग एतै तऽ कहतै कि कथी के बंगरोट मारै छै। उहे ने कहै छै ने माय। कनिया बहुरिया छै तऽ कनिया बहुरिया की जकाँ भऽ गेलै माय पूरी खा लेने तै कोनो से परिणाम सुनि जेतै कोइ हेतै लोग गाली। माय हमरा तऽ दूसै छथिन अपने केहन छोड़ै छथिन बाप रे तू बाप। छोड़ै छ चुपचाप रह ने आँय, हल्ला नहि कते करऽ, छोड़ै लोग छथिन। हेतै। कने ओहि ला कहै छै घुसु अरे घुसु के कितना बैठत। ऊंचा पर हम चढ़े हुए हैं तभी टावर नहीं आ रहा है, तभी टावर नहीं आ रहा है। बुझिए कैसे हम सारा से बात करेंगे। कैसे क्या करेंगे, कैसे क्या नहीं करेंगे। अबै छै कोइ के अतै ने एते दूर आदमी संपर्क आबै भी छै। नहीं हो रहा है। टावर रहेगा तब ना बात करेंगे हम। पेट खराब भेलौ कनिया तोरा। नहीं नहीं ना होइबे करै छै। कथी ला पेट खराब होतै हमरा होइए जाइ छै हमरा। देर भऽ गेलै जात तै पर। टावर नहीं धर रहा है, बात कैसे करेंगे। पैसा ओह क्या करे। हँ गै माय केना करै छथिन बाप रे। बुझाइ छै जेना कथी खैने छथिन कथी नहि। हाँ, आ गया आ गया आ गया आ गया आ ये गया। माय के कहै छै आ गया आ गया। ये my ये के कहै छै आ गया। ये my उठो या उठो या गिदे गिदे उठो या मर्दा भाई कहै छै गाछ पर चल फोटो घिचै छै बाप रे। ये उठो ये हां ये देखी देखी के my के my गे ये my गे ये देखी थी यार देखी तक दे एक दे गाछ पर चल मारथे ना my ये बड़ा खसुआ हरे अरे हेट हो हेट हो। बेटा टी वासा दो उधर उधर तो भैया हाँ, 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 हाँ। अरे बाप रे बाप। अरे क्या हो गया, क्या हो गया आप लोगों को। केन कटी वासा दो देखी हेट हो केना फोटो घिचै छै गिरला हेट हो जे गाछ पर। लोग के बर महिला आबै छै बेटी पुतोह तऽ तू गाछ पर तऽ फोटो अरे आंटी आप क्या क्या कर रही हैं। मैं हम नहीं ए, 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 चल हेट हो। उतर रहा हूँ, पहिले छोड़ दे ना, हेट हो, उतर रहा हूँ, निकल तो उतर रहा हूँ मैं, उतर रहा हूँ। घोड़ा पर चल उतार रहा हूँ उतार रहा बाप रे हूँ। फोटो के गाछ पर फोटो से फोटो खिचबै घिचै छली। अरे उतर रहा हूँ, उतर रहा हूँ, उतर रहा हूँ, उतर रहा हूँ। आज भाई रे कथी बा तू फोटो खिचै छलही माय एकरा मार फोटो खिचै छली। क्या बात कर रहे हैं। ए, आए? मर अरे महिला हम फोटो काहे ला खींचेंगे। कनिया मोबाइल बहुरिया देखियो बाहर हाथ आबै छै में तऽ तू मोबाइल देखियो हाथ में तू फोटो खिचै छलही। अरे मोबाइल था मेरे हाथ में, हम टावर धर आए थे गाछ पर चढ़ करके। फोटो लै छली फोटो बहाना बनेबही बहाना बनेबही फोटो देखिए बहाना नाटक बनेबही करै छी तू। देखिए आप जो है हमको नहीं मारिए। माय एना नहि होतै। आंटी आप क्या कर रहे हैं आप आए? क्या कर रहे हैं आप आए? क्या कर रहा है। चल तोरा हमरा साँझ से थुबब एकरा लऽ चलू घरे एकरा घरे लऽ जाइ छै एकरा बान्हि कऽ रखब। अरे हमको कहाँ ले जाएंगी आप। हमरा फोटो खींच लेही फोटो खींच लेही बुझिए, बुझिए। तोरा पर हम जे होतो से तोरा करबै। तोरा बान्ह हमो माय बोतल ले ना बोतल छोड़ दे बोतल अरे एकरा बान्ह भागि जेतौ ई। कहाँ ले जा रहे हैं आंटी आप, कहाँ ले जा रहे हैं। तोरा बान्ह हेबो या डांगेबो। छै फोन मोबाइल में। अरे हम टावर धरा रहे थे। टावर नहीं धराबै छली तू फोटो खींचै छली। तू हमरा सबके बुझाइ छै कि गांव घर के महिला है त बुढ़बा खै बुढ़बा छियै हम। देखिए एकर मोबाइल दादा फोटो वैसे हम जो है बहुत दिन के बाद जो है परदेश से हम अपने घर आ रहे थे हैं तो घर नहीं जा करके साला जो है मेरा फोन किया, कहा कि जीजा जी आप जो है ससुराल ही आ जाइए है ना। तो हम मंगलपुर जा रहे थे सासुर। बहाना करबी तू। हाँ हाँ बहाना करबी ही बुझिए हम बहाना कर रहे हैं। अच्छा ठीक है तू फोन कर। एकरा फोन कर त की हो तोरा आबे वाला फोन कर ओकरा हम बजबै छौ। अरे टावर कहाँ धर रहा है, उसमें टावर नहीं धरा मोबाइल में इसीलिए ना धरते परेशान। टावर मोबाइल के स्विच ऑफ ऑन करही अब धरते टावर ये माई ले एकरा जेतै हम अभिये आंटी। देखा दै छी ले। मोबाइल दै छी मोबाइल लगा भागि नहीं नहीं फोटो भागते लेना कहाँ होतै ई। भागते कहाँ एकरा हम जाय देबै तब ना भागते। फोन कर बुझिए, फोन कर कालर तू छोड़िए ना, कालर नहीं छोड़िए। तू भाग जेबे तू फोन कर पहले। ले कर ले कर कैसा आदमी है कर हैं? ना फोन कर ना। अरे हमको बिना मतलब के कला पकड़ रही है हैं? रे कुत्ता साला तू फोन कर ना पहले कमीना कहाँ के फोन कर ना। हैं? हमको यार कुत्ता तक जाए हरामी, बाप हमको हैं? कुत्ता कबे नहीं नहीं किया। सब कहै छै तोरा से कथी बेसी करै बेसी बेसी बोलबे फोन की कर कहै छौ? बोला की होतै हम देखा नाटक दै देखबै छी छी तू। बोला लोक देखियौ के ने। बेटी स्विच पुतोह ऑफ करके। हाँ स्विच ऑफ करके ऑन कर त नेटवर्क होतो। छोड़ियो ना। भागि जेतै। भागते कत छहे छड़ेप के पकड़ लेबै। केन केन आदमी के त थकावे वाला पड़े छै दौड़े में। हाँ हाँ हटा वाला गया। बात कर बात कर। देखै छी कि ई नया कर कुटुम एकरा त नहीं चिन्है छियै। आई केकरा ही आयल हो त ओ आदमी के त जरूर हम चिन्हबै। गाछ पर चढ़ि हेलो। हेलो कहाँ लग रहा है? नहीं लग रहा कहाँ लग रहा है? नहीं लग रहा है। माय बोतल ललू बोतल ललू चल। जा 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 बांध कर रखबो तोरा घरे आ जे तोरा आदमी होतौ जरूर तोरा खोजत खोजत होतौ। देखिए बहन जी आप छोड़ दीजिए हमको। कछुआ। हाँ भैया। इल्ले मनवा कहाँ रह गेलै? एके भिनसर कहलकै कि गाड़ी पकड़ने छी आब उतरे वाला छी, तकर बाद फोने नहीं लागि रहल है। उएह ने हमरा लागे भूतले नहीं गेलै। आहो पूरा गाँव आ चौक चौराहा पूरा खोजलियै कतौ नहि भेटलै, नहीं पता है जेना भाई। उहे ने कि कोई किडनैप कऽ लेलकै कि कोई पकड़ लेलकै, हमरा बुझाइ थाना में कंप्लेन करे पड़तै। हाँ भैया नहीं तो हम बुझै छा कि टेम्पू वाला लाग ने भागि गेल हेतै। सही बात। आ ओ अनजान आदमी है, अजनबी आदमी, ओकरा पता है नहीं कते दिन के बाद उ सऊदी अरब से आ रहल है, हुलुलुलु से आ रहल है। उएह ने आ पता चललै कहतै तऽ रुपैआ ई हिंदी बोलैत हेतै पकड़ि लेने दूगो हेतै गजेरिया भंगेरिया। कऽ लेने होतै। हाँ चल देखै छियै गाँव घर में नहीं होते तऽ पता करै छियै गाँवे गाँव घूम के, बुझली? नहीं तऽ पोस्टर बैनर चिपका देबै न्यूज में जीजा अखबार में। छियै यौ। साला कही के जेना बुझाय गाछी में झाड़ा फिरे जीजा ते रहते कहै छै जीजा छियै यौ। बुझै छौ कनु कनु ने घुसि गेल हेतै हौ। कनिये से केने घुसि जेतै। चल देखै छियै आगे टोला पर पता करै छियै। चल। केने भटकि गेल हेतै। चला चौक चौराहा पर भेट जेतै तऽ भेटे जेतै, नहीं तऽ चला घरे पर बुझलौ। हाँ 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 चल। बांध कर रखै छौ आइ। बहन जी हमको छोड़ दीजिए। शर्म नहीं भेलो हमको छोड़ दीजिए। तू ले चल कोई बात मेरा कोई कसूर नहीं है। मुझे लेके जरा साला के बिसार देबो साला के चल। या आंटी काहेला मार रही है हमको, काहेला मार रही है? या पहिले बुझिए बान्हू ए माय बान्हू। ई मर्दावा के बेग उतार त बेग उतार मर्दावा के। देखिए एकरा तोरा की मैं परदेसी हूँ, ससुराल चुप रे, पहली बार आया सब हूँ। एते बहाना मरबै छै। बान्ह बान्ह टटरा के बान्ह ना टटरा के। सब एते बहाना बनबैत रहै छै कि परदेसी हूँ आ कुछो कुछो रे। आइ देखै छै कोन टटीवा तोरा छोड़बाबै छौ। हे छोड़ दीजिए छोड़ दीजिए हमरो आइ देखा देबो। हमारा कोन साला तोरा छोड़ाबे अबै हमारा छौ? साला जो है नामी गामी है, उसको पता लग जाएगा तो फिर छोड़ेगा नहीं आप लोगों को। ए तकरा रुकना आइ पंचायती पंचायती उतार देबो हम। की से की कर देबो? हां टड़ा बान्ह बुझिए रे आब है फटो लगी गाछ पर बैठ ककरो बेटी पुतोह कोई जेतै हम खाए आप जो है बांध दिए। बोलबे बोलबे तू बोलबे अभी यही पकड़ के टट्टर एगो हे ई पकड़ के केते लाज शरम नहीं लगै छै। तोर मर्दावा की कहै छै बाथरूम बना देबला से नहीं बनबैया। एटा टीवा सरधुआ बनो बा जाइ छै त फोटो खींचैया। देखिए आप जो सोच रही हैं मैं ऐसा नहीं किया है। मैं तो टावर धराने के लिए गाछ पर चढ़ करके टावर धरा रहा था। चुप चुप सब एते बहाना आप कह रहे हैं कि फोटो खींच रहा है, सब वीडियो बहाना बना एते रहा बनाबै है। है। माय आपको छोड़ दीजिए। एकरा मारू एकरा बढ़िया से। गोर लगते हैं ना आंटी, गोर लगते हैं। नाना गाम के पड़ा दे बहन जी आपको भी गोर लगते हैं। हां छोड़ छोड़बो दीजिए कि नहीं इज्जत वाला बात हम करबै। देखिए आबै छै देखिए तो कोई कहल के ले जे इधर लेमान एले लेमान यौ साला साहेब जा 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 साला साहेब जा। ई कोन दशा कन है? अहाँ सबके लाज शरम करी कोन होइया? अहाँके लाज शरम लगैया? ई जंगल छी, लूट जा। पति त छी अहाँ बूढ़ भऽ के बूढ़ भऽ के नाटक करै छी, हैं? ई कोन कुटुम के जेना रस्सी लगा के बान्है छै ने मान के? कुटुम के को कोन धंधा? तोरा नहि थी जा एनिया एनिया कहै छी हम। पूछी ना की हम कहै छी हम? हम हम काकी दुनू गेलियै झाड़ा फिरे आ झाड़ा फिरे ला बैठलियै आ ई मर्दावा की करैया गाछी पर चढ़ि के फोटो खींचैया। फोटो लै छै लगा वीडियो बता भली मूर्ख है पागल है जे फोटो खींचता है के वीडियो बना। गाछ पर चढ़ के की कहै है सब फोटो खींचल है वीडियो बनेलियै हां? नहीं साला साहब ऐसा कोई बात नहीं है। अरे आपसे संपर्क करने के लिए हम टावर धरा रहे थे, मोबाइल में टावर ही नहीं था। हाँ नहीं था। हमहू आके फोन धरबै छी त नहीं धरै। हाँ तो गाछ पर चढ़ करके टावर धरा रहे थे। मुझे ये नीचे में जो है शौच कर रही थी, इनको लगा कि जो है फोटो खींच रहा है, वीडियो बना रहा है। मोबाइल चेक करियो पहले। बिना मतलब का करो पहले। दिखा दीजिए इनको मैं क्या फोटो लिया हूँ, क्या वीडियो बनाया हूँ। वीडियो बनबैत रहे गाछ पर। हां बुढ़िया इधर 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 देखी त कत्ता पर फोटो छ कत्ता वीडियो बनी छ। देखो त गैलरी में देखी त देखी त फाइल में कत्ता छ फोटो वीडियो कत्ता छ राखले रख दे। ओ एना केना एना ये नेटवर्क धराबे त होते एना एना करत होते एना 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 नेटवर्क धरबे त होते एना एना करत होते। टावर मोबाइल में रहै छै त टावर नै धराबै छै। एम त करै छलै। आ उल्टा पुल्टा बात सोच के एकरा तू मारली केतना? फोटो तोटो नहि छै बुझल, अपनो आर के गलती छै, ऊपर नीचा ताकऽ नहि लगल या बैठ रहल। सही बात कहै छै। एते जब इज्जत प्रतिष्ठा के ख्याल छौ, लाज शरम कनिको होइ छौ, पतित ही पतित ही सब, त घर में किया नहि शौचालय बना लै छै एकटा? हैं जे बाहरा में जाइ छी खुले आम करे ला, पूरा सबसे गाछी बिरछी के घेने छी तू सब भाई गई क्या? रुपया उठा ले आ खा जा। हाँ। दाल भात तरुआ। अरे ना कुटुम के माफी मांग। बाथरूम बनबे में की ना। कहत ना ना कुटुम हुलु लुलु से लड़ के देखत यार के से बुढ़िया जान तै। जाय करा के से आ तकरा अहाँ चार चोरी के माय में लगा सा लगा के बांध देलिए, एनाहिते कर कुटुम के क्या जाय? तऽ मोबाइल के लए के हेना मारा थपड़े थपड़े हमको मारा है। केकरा पूछ के लग देखो घर से फोन आबै है। बाप रे चलू। अच्छा बुझे ने समझे या के मारा देख ले कच्चा देख ले। हाँ हाँ मैं आ रही हूँ, मैं आ रही हूँ। चल ए आज के बाद हम कहि दै कोनो कर कुटुम आबै ने। आप ही के अपना नहीं कहीं नहीं देखलकै ई मोबाइल में टावर। तोरा उल्टा पुल्टा देखै छ सुनो नहीं छ, पहलिए मारे के शुरू। है त हम की जानी पूरा गलती चल मामा, अपनो चल। आर के छै, ऊपर नीचा नहीं देखऽ लगल, चारू चारू भरा बैठ रहल ये मंगनी में बेचारा के मार। सही बात है माय, ओकर हमहूँ कोनो गलती नहीं रहे, गलती रहे हमर तोहर। बैग मंगा दीजिए हमको। है लग लगल बकच। ए, बैग ले हैया छै यौ। बैग हैया है, कथी रखने छै बैग में? इसमें दाल बूट है, हाँ परले जी बिस्कुट है, हाँ लेमन सूस है। बुझियो लेमन सूस ने लेमन चूस कहै है। वह वह चल आप नहीं रहते तो हमको यारो मारता दूर मोगी मिलके, मुझे बाल बाल बच गए। अरे आप लोग क्या कर रहे हैं? आए आपको हंसी आ रहा है? आए हंसी आ रहा है? आप ही कहिए मेरा क्या कसूर था, क्या कसूर था? भूतला गए थे, गाछी में बौआ रहे थे, थिथिया रहे थे। आए मोबाइल का टावर गायब हो गया, संपर्क नहीं हो रहा था साला साहब से। आए आ तै दुआरे गाछ पर चढ़ के टावर धरा रहे थे। महिला सबके बुझाया कि हमको फोटो खींच रहा है, आ तै दुआरे मारि बैठा। आए क्या दुआरे मारि बैठा, बुझे कि नहीं बुझे? मेरे में ही गलती है, मैं रॉन्ग नंबर में चला गया था, मेरे में ही गलती है का बुझे? त्या दुआरे कहते हैं आप लोगों को गाड़ी का पैसा दीजिए, डायरेक्ट आपको गाड़ी घर पहुंचा देगा बुझे। आप पैसा नहीं दीजिएगा तो अधे रास्ता में छोड़ के भाग जाएगा, जैसे हमको टेम्पू वाला रास्ते में छोड़ के भाग गया था। तब ना ये झेलना झेला बात को झेलना पड़ा, मुसीबत को सामना करना पड़ा।